दू दूटा पुतहु छै आ एकोटा पुतहु कामके लागि नहि छै। दूटा छै कोढ़निए, जेठकी तऽ एकदम हद हद कोढ़नी छै आ छोटकी आओर तहोसँ कोढ़नी छै। आब हम कथी करबै? सब काम असगरे करै छियै, जे होइ छै से। कथी करै छियै मैया गो? कथी करै छियै? बहुत सब तऽ एकोटा काम नहि करै लए चाहै छौ, तऽ आब कथी करबै? दालि सुखाइ छियै, कथी खेबही? कोन तरकारी खेबही? है छोड़ दे ने, ओकरो के करतै। तू चुपचाप ओकरो के करतौ, ओकरो के तऽ सनका के रखने छी घर वाला। ए हम कथी सनका के रखने छी? हां रे, सनकाइने छी बहु सबके। बहु सब घर घर सुतल छ, माथ तार के पेरै छी काम। नहीं तऽ कन्या हम ही खोज के लब जाय, तू खोज खोज के कर देले बियाह। हम ही करिए तऽ तोरा के समझेबी ना, काम नहीं करतौ। ए तोरा के और गुदुर गुदुर घर में करैत रहै छी, सब काम हमरा पेरै। हां तऽ बहुत देर गुदुर फुसुर नहीं करबा तऽ काखी भऽ जाय जे गुदुर फुसुर करबा। तऽ कामो नहि करतौ, भरि दिन गुदुरे गुदुर करबी। तऽ तू नहि कहे बड़ा छी से कन्या काम हमरा नहि टेरै छौ, नहि टेरै छौ। कथी भेलै मैया गे? आँय कथी भेलै? दोसर के सुतैने छियै, ई सब के करतौ? हमही टा करबौ? आँय खाइले एक हंडी भात बरै छौ आ ई काम के करतौ? तऽ बियाह करलकै के? के करलकै? हम नहि करबै तऽ काम नहि करतौ। तोरा के दुओ गोरा सनकै छी, दुओ भाई अपन अपन घर में सुते नै छी। बहुत सब रिस हमरे में झाड़, हमरे में, हमरे ऊपर में। तोरे में न झाड़बो त कथि करबै रे? हैं बाप जा तखनु गेलो देखै ला, तखनु तखनु नहीं विचार करल को। मांस खियलकै, माछ खियलकै। हां, में पतिया गेलै, कर देलकै। कथि भेलै? कथि कथि या कथि कहै छी रे? ई सब त हमरा पेड़ के राख देने छै, दुओटा दुओ भाई। एगो हेलो, एकटा ये पार एकटा ओहि पार आ दूटा भिड़ल छी बुढ़िया से। मौगी के तऽ किछु कहि नहि सकै छी, मौगी के तऽ किछु कहि नहि सकै छी। हैं आ तऽ महतार के तऽ एकदम से शासन देखाबै छी। मौगी पर शासन चलै यहाँ शासन तब बुझबह। हाँ अब बापला वाल के खोज के तऽ तू ही जदी खोजेला कनिया। बाबू गो, पढ़ल पुतौ कथी ला निकलली रे? तू न पढ़ल छिहे जे पढ़ल भौरिया हेता। पढ़ै ले तऽ जाइ छै गुली गुली खेलै ले। तऽ बहु रहती पढ़ल तऽ नहि हेतियै। तू पढ़ले छी तऽ बहु पढ़ल हेतौ? आँय हेलो मैया। आँय की कहै छी रे? बाबू हम चारू भर से मैया के, मैया के तीस का कर करके रखने छै बाप के। ये जाता छियै तऽ ना हमरो कैसे पीस के राखि देने छियै। पीस के रखने छी, जाता से बेसी पीसने छी। अपना के पढ़ले छै, बहुत के छी पढ़ल है। हेलो सुन भैया बाली, हम आप बुझ गेलिए अपना के बुढ़वा बुढ़िया एक दिशा। हां दू भाई दू दिशा भए जो। ऐसन के भिन के क्या देबै आब? भिने वएह उपाय छै यार। हे गौ, तोरा के मोरल छियै हम अखन ते भिन भऽ जेबै। नहीं जी, के भिन के देबौ तोरा के? आब नहीं टेरै छौ। नहीं, तोर हम तोर तो- पहर के तोरा टेरबे न करै छौ, हमरा टेरतौ जो दुनू गोरा भिन। हम बहुत दिशा रहबो। नहीं हेतौ। हम मैया दिशा रहबो। बहुत दिशा रिया बाबू नहीं दिशा राखबो हमरो रहबो। केकरो ने। मैया से बहुत दिशा रिया जो ना। अपन अपन बहु दिस रहले, अपन अपन बहु के खिया है कमा कमा के। हेतै जो, हेतै काम करबे कमैया। कर छै, मैया दिस रहबै, ए! बाबू दिस रहबै। हिरिया वाली। नहीं राखबो जो। एक धूर नहीं दे वाला छै हम। हां, एकोटा हाँ, हाँ। पैसा फेर ने काटि के लेबै खेत, नहीं देबी नहीं खेत। हेतौ एकोटा ने, एको छुदियो ने देबो। गौ मैया तऽ बेटा तोरे छी के तोरे बेटा। हमर छी तऽ कथी काम नहि करी, जा जीबै तऽ हमरो के खेबै। ई नहीं हेतौ एकोटा। भाग भेलो जे हम तोहर नाम में सब कर दियो, अगर हाँ। हमर नाम में नहीं, ई सब की करतियै? बहु के तऽ तरहथी में चढ़े ने घुरसे दूगो छौरा। है का? ठीक है मैया, है भिन्न नहीं करे। आ दुनू भाई अपन अपन घर वाली के समझा के हाँ, रखे छी। हाँ। हाँ। तो तोरा नहीं पेड़ तो या मैया समझा ले, भिन्न नहीं करे मैया ले। आ दिन से जब हम देखलिए एकोटा काम करे हाँ। बुढ़िया के, जहाँ सकते बुढ़िया सहा करते, वैसे फाजिल कोनो काम नहीं करते। हेतै, हेतै। आ बहुरिया जब कुछो कुछो कहते मुँह मुँह लागता, हाँ। तकर बाद देखै छियौ। हाँ, दुओ भाई के तखन ते चिन्हल देलकी दुओ भाई। हम जाइ छी पानि आनै लए। कतौ जो, लेकिन समय के बहुरिया सुते ने रह, अपना पानि ला ले जो। हाँ। पिए है कोन में जो तू कतऽ छली जो। जाइ छी हम बहुरिया के भात मांगे ला। अरे अतिया तोरा अतिया। कथी कहै छी बाबू? आज दिन से नहीं हेतौ ना? नहीं गो बाबू। नहीं करबी ना? ई सुन किछ कहबे न करतौ तऽ वही ना। हम ई सब तऽ नहीं फेर वही ना कहबो। करतौ। हम तऽ कुछो नहीं करबो आ तोरा बहुरिया कुछो करतौ तऽ हमरा नहीं कहिया। देखी काल्हो झगड़ा भेलो तऽ काल्हो कहली बाबू को आब झगड़ा नहीं हेतै। आरो तू माता के सएह बात कहली ना? हाँ, हाँ, हाँ। कहलको ने भैया वाली? हाँ, कहल के वएह बात। आ फेर झगड़े करै छै, फेर एकरो भोरिया टेरबे न करै छै, हमरे टा पेरै छै, तऽ एकरो के कथी ले जर में राखबै? हाँ गो मैया। तोरा के भिन्न हो। आब नहीं हेतौ नहीं गो आब। मैया, भिन्न नहीं हेबै। हम अपन भोरिया के एहन जादू मंत्र फूक देबै, एहन जादू मंत्र फूक देबै ने मैया गो, हाँ। से फूकियाले रहि जेतै। हाँ। हाँ। से तऽ अखनी बड़ पुरि के कहै छी, आ फेर जे तोरा के वेहने करै छी, नहीं टेरै छौ, तब कोना हेतौ? है तब देखल तब दोसर क्या दे है। हाँ, भैया वाली। अपने छियै धिया पुता बुझली ने। हाँ। आ सब दिन से सहिए गेल छियै और कहीं दिन सहि लेबै तऽ की हेतै। हाँ, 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 आ हाँ। एहि सबके हृदय में माया ममता हेतै तऽ दू गोटा के समझेतै आ झगड़ा लड़ा नहि करतै। आ फेर झगड़ा करे तऽ हम नहि जानी से सब। झगड़ा से करे- बाप बाप जिमा लेबै। हाँ तऽ हम जिम्मा लै छियै, भी नहि करि देबै। हम जाइ छी पानि आनै लए। जो जो, तू कतऽ चलि रे? हम जाइ छियै खेत से एलियै कोदारि लऽ कऽ, हम जाइ छियै भात खाय लए, जाइ छियै बहू के भात चल मांगबै। तू चल, तोरा रौद में के कहलकौ दालि सुखाबै ला? आब कथी करबै, नहि टेरै छै पुतहु सब तऽ हमरा करे पड़ै छै बुढ़िया के, तऽ नहि करबै तऽ केना हेतै? ताहि दुआरे करै छलियै काम। ओ छौड़ा कहतियै ने बहुरिया। ओ छौड़ा सबके तऽ टीक में बहु नाचै छै, टीक में घूरै छै, टीक पकड़ के घूरै छै जथा जथा न। सब दिन के रोज के बात जानते छी तऽ तू आब छोड़ दे, चल या। वाह केना दाम टिकटॉक छै। कोन हीरोनी छै बा वायरल छै टिकटॉक में। खाली मोबाइले चलबैत रहबही? तऽ कथी करबै तऽ? कि मोबाइले कोनो चलाबै कामो छै। में ध्यान देबही? नहि करै छै कोनो काम। हाँ, नहि कभी कोनो काम। जेना अपन मैया के काम करेला। ए मैया नौकर छौ तोहर, मैया के कहै छै काम करेला। मोबाइल में ध्यान देला से काम नहीं चलतौ, पेट नहीं भरतौ। अपन मैया के नहि सकै छै कहेला से। कथी? हेरो बा। कोई चल कोई चलै छै अखनी नहि करतै काम, हम नहि करै छी कोनो काम। मैया बियाह कथी ला कर देलकै? बियाह कर कथी काम कर दू तऽ? हाँ जो। मैया कर हेरो तोरे के पुतहुआ सब काम नहीं कभी तऽ कथी सौ ससुर काम करता? हाँ करतै ने तऽ, नहि करै छै हम बक। रो तोरी के आ वो तऽ तोहर महतारी के तऽ वो तऽ काम करे तो तोहर महतारी के पुतहुआ सब तऽ तोरा नीक लगतौ? हाँ नीक लगतै ने तऽ, जा के काम करे खाली खेते बुढ़िया नहीं तन। हो तोरी के है ना। सुन हम कहै छियौ, हमर बात तू बुझ, बुझबी तऽ बुझबी, नहीं बुझबी तऽ धन संपत्ति से गेली, बुझली कि नहीं? धन संपत्ति से ले ले, हमर माय बाप तऽ देन रहो मोटरसाइकिल दहेज के लेला, केना लगलो बैठ के नहीं खेबै तऽ? अरे काम तोरी, करी। केहन हाँ। मोटरसाइकिल देलको? केहन मोटरसाइकिल देलको? 6 महीना नहीं चढ़ल आ बिगड़ के बैठ गेलो मोटरसाइकिल। हाँ के आबै छौ? ओहिना मोटर ये हाँ कल नहीं आबै छै। अखनी चाहबै तऽ हम कार अखनी हम तोरा हाँकि के देखा देबो। कार दो हाँकि के देखा देबो। एने सुन न, कैला रिस आबै छी? हम तोरे रहबै आ तू हमरे रहबी, कतबो झगड़ा करबी तऽ बुझली झगड़ा नहि कर। एकटा हम बात कहै छियौ, मैया बाबू होइ छै भगवान समान, बुझली? मैया बाबू के सेवा करबही तऽ फल पाबही। नहि पाबै छै फल सल। या देखै छी नहि पाबै छै फल तऽ आओर नीक हेतै तऽ आओर नीक लगै छै एकरा। मैया बाबू के कहल मान, मैया बाबू जे देखै छौ से से कर, मैया बाबू के काम में नहीं अरहा, मैया बाबू के टेंशन नहीं दहे, नहीं तऽ मैया बाबू भिन्न कर देतौ। हाँ भिन्न है जो हम जो। ए भिन्न भए जेबै, भिन्न भए जेबै करिए कमा के खिएतौ के भिन्न भऽ जेबै ताय? के खियाबी, के खियाबी, के खेतै? बियाह करके आनतै ई खिएतै ओकर माय बाप। हेरो भिन्न भग देबी तऽ एको कट्ठा खेत नहि देतौ बाप महतारी से, हम तोरा खेत कमा के खिएबौ। जकर बेटा नहि दिसिया नहि देतै। आब तोरा के समझेतौ या एहन मौगी से के मुँह लगतौ? दिमाग खराब करैया, ला मोबाइल मोबाइल देखैया। तऽ मोन देखो कहीं देखो तऽ सीधा नहि छै बोलेला। ठीक है हो, तोरा जेहा मन करे के हो। जो देख भरि दिन तू मोबाइल देख। हाँ, आ भात तोरा खेनाइ नहि हेतौ से कहि देलियौ हम। हाँ देखो जो। काम करबी तबे भात खेनाइ हेतौ। कोनो काम नहि करू, हमरा काम नहि करा, हमरा नहि काम कर बक। तब तोरे दिमाग खाली आबै छै बोले खाली। कथी करै छियै? बैठल छियै। आ मैया काम करै से नहि देखै छियै? करतै ने तब कई करतै काम, नहि करतै तऽ आ यहाँ घर में कथी करै छी तऽ? मगर हम कई करू, हम बैठल छियै ने काम करतै ने। अरे तोरी के आ तू काम करबी तऽ नहि हेतै, मैया के सखेबी तऽ नहि हेतै? कैला करबै आँय? काम? हम कैला करबै काम? कथी भऽ गेल तोरा? हम कामे करै आयल छियै तऽ ना मन। कथी करै लए आयल छी तऽ? हमर माय बाप जे 5 लाख गनि के देलकै से कई करली? तऽ घर में खर्च भेलै कि भोज के लिए सबके गौआ के कि वएह पैसा के रखने रहबै हम? खिएना जरूरी छलो गांव के लोग सब के। खेने छी तऽ नहि खिएबै? सब जो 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 धान पाती पसार के जो। नहि करबै कोनो ने, मोबाइल चलेबै सुतबै ने, नींद लगल छै हमरा। एके थप्पड़ मारबौ ने। हमहूँ तो एक थप्पड़ लगा के बेसी बोलबी ते हमरा भगवान हाथ नहीं देन छै। यहाँ सीखे ना हो तोर मम्मी आय, तोर मैया यहाँ सीखे ना हो संस्कार सिखैने छै। हम काम नहीं करू ने, हम काम करू तो ओकरो कराने, साँझ के भात ओकरा नी ना, भोर के हम नी नो भात। तो फिर करबी ने, मिलजुल के रहबी तब ने हेतै। वो कहाँ कर छै, हम असगरे करबै काम, साँझो भोर हमही भात नीने छु कहाँ नीने छै भात एको बेर ए तू जटकी छी आ तू बहिन के कहबी तऽ नहि हेतौ हम कथी कहबै हम कहै छी ओकरा नहि लगै छै ओकरा अपने लगे हम नहि कहबै ने अपने करते उ ए, दुनू आदमी छी दुनू मिल के रहबी तब ने हेतै घर में कि खाली झगड़े करबी सुतबे करबी तऽ हेतै घर में चलते कनन के आ माय बाबू काम करे हेतै घर में दुनू आदमी ओकरा कहै छियै भात तरकारी नहि नीन होइ छै ने हम नहि नीन ओनिया जाइ छौ मैया के कहै लए हाँ, जो कुछो ठीक कर तू कथी ने कहबै हम ने उनटले हमरे कहै छै सब कुछ।